यह जीवन हमरा सबके एके बेर भेटैत अछि आ जीवन बहुत अनमोल छथि। जँ ई जीवनके जियऽ के अछि तँ ओहिना जी नहि सकै छी, तँ यैह जीवन एना कहियौ कि नीरस भऽ जाइ अछि। यैह लेल टी डब्ल्यू आर इंडिया प्रस्तुत कऽ रहल छथि कार्यक्रम आशक इजोत अहाँके परमेश्वर के राह में आगा बढ़ेबा में सहयोग करैत आ अहाँ खुशहाल जीवन जी सकियौ। कृपया कऽ कऽ अहाँ देखू, सुनू जाहि सँ परमेश्वर अहाँके जीवनके राह बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब भजनक पोथीक अध्ययन में छी, अर्थात 17हम भजन सँ लऽ कऽ 19म भजनक अध्ययन आजुक दिन हमरा सब करब। भजन 17 के शीर्षक अछि दाऊदक प्रार्थना। ध्यान दियौक, दाऊदक के प्रार्थना। प्रश्न अछि जे ई भजन कहिया लिखल गेल छलैक वा कहिया लिखल गेल छल। एना लागैत अछि जे दाऊद एहि भजनके जंगलमे भटकैत कालमे लिखने रहथि। जाहि बातक अनुभव हुनका जंगलमे भेल रहनि आ जाहि कालमे साउल हुनक आदमीके लऽ कऽ, अर्थात अपन आदमीके लऽ कऽ हुनका पाछाँ पड़ि गेल छलाह। किनका पाछाँ? तऽ दाऊदक पाछाँ, आ हुनका खत्म कऽ देबाके सबटा प्रयास कऽ देने रहथि, अर्थात सबटा शक्ति लगा देने रहथि। ई भजन दाऊदक ईश्वरक प्रति अथाह विश्वासक अभिव्यक्त करैत अछि, मुदा ओ अपन समापन विश्लेषणमे ओ प्रभु यीशु मसीहक बातक बाजि रहल छथि। आ ई भजन आजुक दिनमे हमरा सभक लेल प्रार्थनाक भजन कहल जाइत अछि, बा हमरा सब एहि भजनक प्रार्थनाक भजन बाजि सकलहुँ हेँ। जहन हमरा सब एहि तरहक परिस्थितिमे पड़ैत छी तऽ हमरा सभक किछु नहि बुझाइत अछि, किछु नहि झलकैत अछि कि हमरा सब की करी आ किनका सोर पाड़ियनि, किएक तऽ मदद करबाक लेल। आ जेना हमरा सब एहि भजनक अध्यायक आरम्भ करैत छी तऽ ध्यान राखब कि प्रार्थनाक साथ स्वयंमे रहबै, तहने हमरा सब एहि भजनक अध्ययनसँ आत्मिक लाभ उठा सकैत छी। ध्यान राखब जे हमरा सब अब भजन संहिता के पोथी के एक नव श्रृंखला में आबि गेल छी, आ जे हुएक हमरा सब एहि बातक देखैत छी कि एहिठाम भजनकार बहुत नीक रीतिसँ संगीतक महान विधाक राखैत छथि जे हुनक हृदयसँ निकलैत छनि। एहिठाम दाऊद एहि भजनक एहि रीतिसँ आरम्भ कऽ रहल छथि। हे प्रभु परमेश्वर, सच्चाईक वचन सुनू, हमर स्वरक दिस ध्यान दिअ, हमर प्रार्थनाक दिस जे निष्कपट मुखसँ निकसैत अछि कान लगाबियौक। एहिठाम दाऊद बाजि रहल छथि कि हे प्रभु, हम जाय किछु प्रार्थनामे अहाँसँ मांगि रहलहुँ हेँ, हम निष्कपट भावसँ अर्थात निष्कपट मनसँ मांगैत छी। ई दाऊदक एकटा प्रार्थना अछि, विशेष कऽ कऽ ओहि कालमे जहन हुनक पाछाँ करैत लोग हुनका मारैके फेरामे छलाह, के तऽ साउल, आ हुनक जिनगी एहिठाम खतरामे पड़ल रहनि। मुदा ई प्रार्थना हुनका हृदयसँ कयल गेल रहनि आ ओ बाजैत छथि, ओ सचमे विचार कऽ रहल छलाह कि एहि पर किछु राखल जायत कि नहि, अर्थात एहि तरहक परिस्थितिमे किछु कयल जा सकैछ कि नहि। तहन ओ एकेटा बातक दिस अयलाह कि एहि परिस्थितिमे पड़ि कऽ हम कोनो झूठ बातसँ वा कोनो संसारिक बातसँ स्वयंके नहि बचा सकलहुँ हेँ, तैँ अब प्रार्थना कऽ कऽ प्रभुके शरणमे आयब आर अपन निष्कपट मनसँ, निष्कपट भावसँ अपन प्रभुके सोर पाड़बिक। अपन मुखसँ नहि बाजैत रहैत। दोसर शब्दमे ओ जे किछु बाजैत रहैत ओहिमे कतहु ओ कृतघ्नता नहि रहैक, अर्थात ओ कृतघ्न नहि छलाह। ओ पूर्ण रीतिसँ प्रभुके कृतज्ञ भऽ कऽ एहि बातक बाजैत रहथिन, अर्थात हुनक प्रार्थनामे कतहु कोनो तरह कृतघ्नताक बोध नहि रहनि। हमर मोकदमाक फैसला अहाँक सन्मुखमे होइक, अहाँक आँखि न्याय पर लागल रहैक। एहिठाम दाऊद कहैत छथि कि हे प्रभु, हम तऽ एखन मुसीबतमे पड़ल छी, तकलीफमे पड़ल छी, मुदा हम अपन मुकदमाके अहाँके अदालतमे, अहाँके कचहरीमे आनि देलहुँ हेँ। हे प्रभु, एहि बातक अहाँ अपन हृदयसँ, अपन न्यायसँ देखियौक। ओ इच्छा राखैत छलाह जे ओ सब किछु सामान्य रीतिसँ प्रभुक नजरिमे राखि देथिन, जाहिसँ प्रभु एहि बातक लेल, एहि समझक लेल सामान्य रूपे न्याय कऽ देताह। हम तऽ अहाँके विषयमे नहि जानैत छी, मुदा हम न्यायक हेतु परमेश्वरसँ नहि बाजि सकैत छी, मुदा हम हुनकासँ एहि रीतिसँ कोनो गप नहि बाजि सकलहुँ हेँ, कोनो बातक नहि। मुदा एहि बातसँ हमरा सब गोटेके बुझबाक अछि जे परमेश्वर कतेक महान छथि आर हमरा सब कोना कऽ हुनका बुझि सकैत छी। एहिठाम पद 3 मे दाऊद एहि तरह बाजि रहल छथि, अहाँ हमर हृदयके जाँचलहुँ हेँ, अहाँ राति कऽ हमरा देखभाल कयलहुँ हेँ, अहाँ हमरा परखलहुँ हेँ, मुदा किछु खोट नहि पयलहुँ हेँ। हम तऽ ठानि लेलहुँ हेँ जे हमर मुखसँ अपराधक कथा नहि निकसत। एहिठाम एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि भजनकार प्रभुसँ प्रार्थना कऽ रहल छथि अपन निष्कपट हृदयसँ कि हे प्रभु, हम एहि बातक ठानि चुकल छी कि हमरा मुखसँ कोनो अपराधक बात नहि निकसत, किएक तऽ अहाँ हमर प्रभु थिकहुँ हेँ, अहाँक न्यायके हम जानैत छी, अहाँक शक्तिके हम जानैत छी, मुदा संसारक दिस हम कहियो आशाके साथ नहि ताकब। नाश करऽवला केओ आओर नहि, नाश करऽवला केओ आर भऽ सेहो नहि सकैत छथि, उपस्थिति अहीँके थिक, तेँ अहीँ एहि बातक न्याय कऽ सकलहुँ हेँ। संसारक समस्त प्रभुक लोक एहि तरह सावधान रहतैक तऽ एहि बातक खूब नीक रीतिसँ बुझि जेतैक। एहिठाम हमरा सब देखैत छी कि दुश्मनक सीमानामे अखन दाऊद छथि, अर्थात ओतऽ रहलाक बादो ओ सावधान छथि। कोनाक छथि कि प्रभुक प्रार्थनामे लागल छथि। हमरा सब जहन दुश्मनक सीमानामे रहैत छी तऽ हमरा सब डेराइत रहैत छी, ई नीक बात वा उचित गप नहि लागैत अछि, मुदा ओतऽ सावधान रहबाक जरूरत अछि कि प्रभु अहाँक संगे छथि, अर्थात अपन निष्कपट भावसँ, अपन निरापद हृदयसँ प्रभुसँ प्रार्थना करबाक अछि। प्रकाशित वाक्य आ तकर 2 अध्याय आ तकर 13 पदमे एहि सन्दर्भमे बाजल गेल अछि। ओतऽ सेहो एहि विषयमे बतायल गेल अछि कि शैतान कहियो नीक लोकक अपन चंगुलमे नहि लऽ सकैत छथि। कनेक कालक लेल भऽ सकैछ कि लऽ लेताह, मुदा सर्वदाक लेल, सैद घड़ीक लेल नहि लऽ सकैत छथि। हम पाँव अहाँक बाटमे स्थिर रहैक, एम्हर ओम्हर नहि पड़ैक। हे प्रभु, हम अहाँसँ प्रार्थना कयलहुँ हेँ, किएक तऽ अहाँ हमरा उत्तर देब। हम अपन कान अहीँक दिस लगेलहुँ हेँ, किएक तऽ प्रभु अहाँ हमर विनतीके सुनैत छी। जहिया कहियो हमर मित्रवर हम एहि प्रार्थनाके पढ़ैत छी दाऊदके, हमरो मोन बड खूब नीक रीतिसँ झकझक करऽ लागैत अछि, अर्थात प्रफुल्लित भऽ जाइत। हम सोचैत छी कि पिता परमेश्वर कतेक नीक रीतिसँ कतेक बातक सोचि कऽ मनुख जातिक लेल बनौने छथि, मुदा एहिके बादो हमरा सब खूब नीक रीतिसँ प्रार्थना करबाक लेल नहि सिखलहुँ हेँ। अर्थात प्रार्थना एखनो धरि जहन हमरा सब नहि सिखने छी तऽ कहिया सिखबै? अर्थात ओ प्रभु यीशु मसीह के आगमनक बाट जोहि रहल छथि। अहाँके तऽ मालूम हैत कि जाय कालमे एहि भजन लिखल गेल रहै, जाय कालमे दाऊद एहि भजनक लिखने रहथि, ओहि कालमे मसीहके आगमन एहि संसारमे नहि भेल रहनि। अर्थात प्रभु यीशु मसीह दैहिक रूपमे संसारमे उपस्थित नहि भेल छलाह। ओ प्रार्थनाके सुनि कऽ उत्तर दैत छथि जहन हमरा सब हुनका सुर पाड़ैत छियनि। ध्यान दियौ एक बेर आर, ओ प्रार्थनाके सुनि कऽ उत्तर दैत छथि जहन हमरा सब निष्कपट भावसँ हुनका सोर पाड़ैत छियनि। अहाँ जँ अपन दहिना हाथक हमरा ऊपर राखबैक तहन हम अहाँके शरणागत भऽ जायब, आ हमर विरोधी जँ केओ छथि तऽ ओ हमरासँ अर्थात हमरा लगसँ एहिठामसँ ओहिठाम चलि जेताह। अपन आँखिके पुतलीके जकाँ ओ अहाँके सुरक्षित राखैत छथि। एहि बातक एहिठाम सन्दर्भ 7 और 8 पदमे अहाँ देख सकैत छी। अपन पाँखिक नीचाँ ओ लुखा कऽ राखैत छथि। एहि बातक अहाँ 8 पदमे एहिठाम देख सकैत छी। एहिठाम दाऊद प्रभुसँ अपन प्रार्थनामे गिड़गिड़ा रहल छथि। निर्गमनक कालमे हमरा लोकनि छी, अर्थात एहिठाम दाऊद अखन निर्गमनक अवस्थामे छथि, अर्थात एम्हर ओम्हर भटकि रहल छथि, भागि रहल छथि अपन जान बचेबाक लेल। निर्गमनक पोथी तकर 19 अध्याय आ तकर 4 पद जँ अहाँ देखबै तऽ अहाँ पायब कि एहि कालमे इसराइलीक अवस्था लगभग एहि तरहक रहैक। ओहि पोथीके अध्ययन हमरा लोकनि कऽ लेलहुँ हेँ, तहन अहाँ देख सकैत छी। अहाँ देखलहुँ हेँ जे हम मिस्री लोकसँ की की कयलहुँ हेँ, अहाँक मानू अर्थात सब बातक लग हम अहाँके देखलहुँ हेँ आ चिड़ैके समान पाँखिमे हम अहाँके लुका कऽ रखलहुँ हेँ। एहिठाम पिता परमेश्वर अपन लोकक आश्वासन दऽ रहल छथि कि जेना चिड़ै अपन पाँखिक नीचाँ नेन्हाके राखैत अछि, एहि तरह हम अहूँके राखब। ई बात परमेश्वरक ओहि महानताके विषयमे अभिव्यक्ति कऽ रहल अछि जतऽ हमरा सब रहि कऽ परमेश्वरक महानताके सीख रहल छी। मत्तीक रचल सुसमाचार तकर 23 अध्याय आ तकर 37 पदमे सेहो एहि तरहक बखान मिलैत अछि। ओतौ जँ अहाँ देखबै तऽ एहि तरहक स्पष्ट तस्वीर खींचल गेल अछि कि कोना कऽ हमरा सब दुःखक कालमे, पीड़ाक कालमे प्रभुक संगे अपन जिंदगीके बिता सकलहुँ हेँ। ओहि दुष्ट लोक सबसँ हमरा ऊपर अत्याचार जे कऽ रहल छथि, अहाँ हमरा बचेलहुँ हेँ आर हमर प्राण अहीँके शरणमे अछि। ओ अपन हृदयके कठोर कऽ देने रहथि, हुनक मुखसँ घमंडक कथा निकसैत रहनि। एहिठाम ओ बता रहल छथि कि दुष्ट लोकक मुखसँ घमंडक कथा निकलैत छनि। ओ सब डेगे डेग पर हमरा खोजने रहथि, ओ हमरा भूमि पर पटकि देबाक लेल युक्ति बनौने रहथि, घात लगा कऽ बैसल रहथि। ओहि सिंहक समान छथि जे अपन शिकारमे लागल रहैत छथि कि हुनका भेटनि आ हुनका फाड़ि देनि। अर्थात ओ घात लगा कऽ एकटा खूब खराब सिंहक जकाँ छथि। एहिठाम जे शब्द आयल अछि सिंह, तकरा अहाँ कनेक दोसर जकाँ नहि लेबैक। एहिठाम एहि द्वारा सिंह शब्दक प्रयोग कयल गेल अछि कि जेना ओ शिकारक लयमे लपकैमे कोन तरहसँ अपन आँखि आ अपन देहीके राखैत छथि तकरा विषयमे बतायल गेल अछि। अर्थात एहिठाम बतायल गेल अछि कि जे केओ प्रभुक लोक छथि हुनका प्रतिपक्षमे जे प्रभुक लोक नहि छथि कोनाक लागल रहैत छथिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद अपन प्रभुक लग काँपैत छथि आ जानैत छथि कि जँ हम प्रभुक लग नहि काँपब, जँ हम प्रभुक शरणमे नहि आयब, जँ हुनकासँ प्रार्थना नहि करब तऽ एहि परिस्थितिमे हमरा केओ नहि बचा सकैत छथि। तैँ ओ कहैत छथि कि जागू हे प्रभु, ओकर सम्मान करू और हुनका दियौक, अर्थात तरवारक बलसँ हमर प्राणक अहाँ बचा लिअ। एहि बातक अहाँ एहिठाम 13 पदमे देख सकैत छी। अध्याय भेल 17। अपन हाथक बढ़ा कऽ प्रभु हमरा अहाँ एहि तरहक लोकसँ बचाउ, अर्थात सांसारिक मनुखक विषयमे एहिठाम बतायल गेल अछि। आब अहाँ कहबै यौ ई सांसारिक मनुख तऽ हमरो सब छी, सच बात अछि, हमरो सब संसारेमे रहै छी, मुदा जे केओ स्वयंके प्रभु यीशु मसीहके हाथमे दऽ देने छथि आ हुनक आज्ञाके अनुसार अपन जिंदगीके चला रहल छथि तऽ ओ संसारमे रहितहुँ ओ संसारक लोक नहि छथि। आब तऽ स्पष्ट भऽ गेल होइत कि किएक हम बाजलहुँ हेँ सांसारिक लोक। अर्थात एकर मतलब ई नहि भेलै कि हम हुनका घृणाक दृष्टिसँ देखैत छियनि वा पवित्र पोथी बाइबिल हुनका घृणासँ देखैत छियनि, सेहो बात नहि। मुदा हमरा सबके जरूरत अछि कि हमरा सब परमेश्वरक धियापुता बनी, एहिमे संतुष्ट रही, एहिमे देरी सेहो नहि करी। अपन धियापुताक लेल छोड़ि कऽ जाइत छथि, मुदा हम तऽ धर्मी भऽ कऽ अहाँके सन्मुखमे आबि कऽ प्रार्थना करैत रहब। जहन हम जागब तहन अहाँके स्वरूपमे संतुष्ट भऽ जायब। एहिठाम दाऊद 13 पदसँ लऽ कऽ 15 पदमे एहि बातक अभिव्यक्ति बड़ स्पष्टताके साथ कऽ रहल छथि कि हम अहीँके शरणमे रहब आर एम्हर ओम्हर नहि जायब। ई कतेक नीक भजन छल, जहन ई भजन दुःखमे पड़ल लोकक लेल कतेक मददगार अछि। एहिठाम टीकाकार साहेब कहैत छथिन कि एहि भजनके पढ़ि कऽ, एहि भजनके पढ़ि पढ़ि कऽ प्रभुसँ कतेक लोग कतेक आशीर्वाद कतेक आशीष पैने छथि तकर हम वर्णन नहि कऽ सकलहुँ हेँ। ई अद्भुत भजन दाऊदक लिखल भजन अछि। बहुत पवित्र पोथीके विद्वान एहिमे कोनो विशेष कथाक नहि पाबैत छथिन, मुदा जौं अहाँ खूब नीक रीतिसँ एहि भजनक अन्दरमे जाकऽ देखबैक तऽ अहाँ पायब कि अहाँ कतेक नीक रीतिसँ प्रभुक संगतिमे आबि सकलहुँ हेँ। हम अहाँके एकटा उदाहरण दऽ सकलहुँ हेँ कि एहि अद्भुत भजनमे महान बातक जिनगीके किछु एहन सत्यार्थ बातक सत्यापित कयल गेल अछि जकरा विषयमे एहिठाम अंकित अछि। एहि विषयमे दाऊद यहोवाक संगे अर्थात परमेश्वरक संगे अपन रहल अनुभवक बता रहल छथि कि हुनका कोना के परमेश्वर ओहि कालमे जाहि कालमे दुःख पड़ल छलाह बचौने रहथि। एहि भजनक अहाँ देख सकैत छी एहिठाम, अर्थात अहाँक ऊपर कोनो तरहक दबाव नहि अछि, मुदा जौं अहाँ एहि अनुभवक जानैके कोशिश कऽ रहलहुँ हेँ तऽ हमरा संगे खूब नीक रीतिसँ सुनियौक। एक गोटे एहिठाम बाजैत छथि जे परमेश्वरक महान दास छलाह। ओ कहैत छथिन कि पवित्र पोथी बाइबलक ई भजन अर्थात भजन 18 परमेश्वरक ओहि बातक अभिव्यक्ति करैत अछि कि परमेश्वर सैद घड़ी मनुखक लगेमे रहैत छथि, मुदा मनुख हुनका नहि चिन्हैत छनि। अर्थात सतत प्रयास कऽ कऽ ओ स्वयंके आगाँ लऽ जेबाक प्रयास करैत छथि, मुदा पारिजात परमेश्वर जे सैद घड़ी अहीँक लगमे छथि हुनका ओ नहि देखैत छथिन, किएक तऽ हुनका लगमे आत्मिक आँखि नहि छनि। आब जहन अहाँक लग वा हमरा लग आत्मिक नजरि नहि रहत तऽ हमरा सब प्रभुके नहि चिन्ह सकलहुँ हेँ। हमर भाय बहिन, ओ कहै छथिन कि हे परमेश्वर, हे हमर बोल, हम अहाँसँ प्रेम करैत छी। एहि तरह ओ बाजि रहल छथि कि प्रभु जहन अहाँक सन्मुखमे छथि तऽ अहाँ कहिया हुनका कहबनि कि हे प्रभु अहाँ हमर थिकहुँ हेँ। प्रभु यह सुनबाक लेल ठाढ़ छथि आर अहाँ हुनकासँ ई बात नहि बाजि रहलहुँ हेँ। अहाँ जहन हुनकासँ कहै छी जे हम अहाँसँ प्रेम राखैत छी, अहाँसँ प्रेम करैत छी, तऽ परमेश्वर तऽ बहुत पहिनहिएसँ एहिठामसँ आबयसँ पहिनहिएसँ ओ अहाँसँ प्रेम करैत छथि। ओ अहाँक नाम, अहाँक गाम, अहाँक सब ठाम ओ जानैत छथि। अर्थात एहन कोनो स्थान नहि थिक जतय परमेश्वर नहि जानैत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि उद्धारक प्राप्तिक हेतु प्रभु यीशु मसीहक शरणमे गेनाइ मनुख जातिक लेल महान महान हर्षक बात अछि। एहिसँ बेसी आर दोसर कोनो खुशी कथा नहि भऽ सकै छै। प्रभु हमर चट्टान और हमर गढ़ और हमर छोड़ाबऽवला थिकाह। हम परमेश्वर हमर चट्टान छथि, जिनक हम शरणागत छी। ओ हमरा लेल सब किछु करताह आर हमर ऊँच अटारी वएह थिकाह। एहि बातक अहाँ एहिठाम 2 पदमे देख सकलहुँ हेँ। एहिठाम ओ कहैत छथि अर्थात भजनकार कि हम जानैत छी कि हमर चट्टान वएह छथि। चट्टान शब्द एहिठाम प्रभुक लेल आयल अछि। चट्टान शब्द महाशक्ति के द्योतक अछि, तैं विद्वान सब एहि शब्दक प्रयोग अर्थात विशेष कऽ कऽ दाऊद एहि शब्दक प्रयोग अपन भजनमे करैत छथिन। ओ कहैत छथि कि प्रभुसँ बढ़ि कऽ आर दोसर केओ हमर चट्टान नहि भऽ सकैत छथि। उद्धारकर्ता परमेश्वर, उद्धारकर्ता यीशु मसीह अहाँके स्वर पारि कऽ बजा रहल छथि। तहन कि हुनक स्वरक अहाँ नहि सुनि रहलहुँ हेँ? ई बात अहाँक सिखबाक अछि आ हमरो सेहो सिखबाक अछि। हम प्रभुक जे स्तुतिक जोग छथि स्वर पारब, एहि तरह हम अपन शत्रुसँ बचि जायब। दाऊद कहैत छथि कि हम जानैत छी कि हमर प्रभु स्तुतिक योग छथि, हम हुनके स्वर पारबनि जाहिसँ ओ आबि कऽ हमरा बचा लेथिन। अर्थात मृत्युक रस्सीसँ ओ हमरा पार करा देथिन आर हमरा अन्दरमे, हमरा जिनगीमे जे मृत्युक भय अछि तकरो प्रभु परमेश्वर भगा देथिन। एक बेर एक गोटे आबि कऽ कहलनि कि यौ अतेक विश्वासमे केओ मनुख रह सकैत अछि की? हम हुनकासँ कहलियनि कि जहन पवित्र पोथी बाइबिलमे ई बात अब्बा एहि कथाके बतायल गेल अछि तहन परमेश्वर एहि तरहक लोकक संगे खूब नीक रीतिसँ रहि सकैत छथि, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल बताबैत अछि कि एहि तरहसँ परमेश्वरक हम गुणानुवाद कऽ रहलहुँ हेँ। अर्थात पतालक रस्सी हमर चारू दिस छल और हमर मृत्युक फंदा हमरा ऊपर आबि गेल छल। अपन संकटक कालमे हम प्रभुसँ शोर पाड़लहुँ हेँ आ ओ हमर स्वरके सुनि गेलाह, अर्थात हमर कराहके हमर परमेश्वर उत्तर देलनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि भजनकार बड स्पष्टताक साथ अपन प्रभुके ओहि बातक अपन दैनिक जिंदगीमे प्रयोग कऽ रहल छथि। हमर भाइ बहिन, यह बात आजुक पक्षमे, आजुक परिप्रेक्ष्यमे सेहो हमरा सब गोटेके सिखबाक अछि। ओहि दिनमे काफी अन्हर भऽ गेल रहैक, अर्थात काफी अन्हर आयल रहैक, जाहि दिनमे प्रभु यीशु मसीहके सूली पर चढ़ावल गेल रहैक। अहाँके स्मरण होइते जहन हमरा सब मत्तीक रचल सुसमाचारक अध्ययन कऽ रहल छलहुँ हेँ, जहन हमरा सब यूहन्नाक रचल सुसमाचारक अध्ययन कऽ रहल छलहुँ हेँ, आर जहन हमरा सब लूकाक रचल सुसमाचारक अध्ययन कऽ रहल छलहुँ हेँ, तऽ एहि घटनाके हमरा लोकनि खूब नीक रीतिसँ देखने छलहुँ हेँ। अर्थात जतेक बात प्रभुके हाथमे छनि ओहि सबटा बातमे प्रभुक ऊपर राखियौक। हुनकासँ कहियो डराबैके जरूरत नहि अछि, मुदा हँ, पवित्रताक साथ शोभायमान भऽ कऽ प्रभुके सन्मुखमे अयबाक अछि। यह बात अहूँके सिखनाइ वा हमरो सिखनाइ बड़ जरूरी भऽ जाइ छै। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वरक पोथीमे जे भजन नामक ई पोथी अछि, जाहिके हमरा लोकनि भजन संहिता कहै छी, एहि पोथीमे महान महान ओहि घटनाक विषयमे बतायल गेल अछि जे प्रभु परमेश्वर मनुख जातिक लेल करऽ जा रहल छथि वा कयने छथि। परमेश्वर अपन कृपाके हमरा ऊपर उंडे देल छथि, अर्थात हमरा ऊपर प्रभुके कृपा खूब नीक रीतिसँ ओ ऊपरेसँ ढारि रहल छथिन। भजन 19 सृष्टिके महान भजन कहल जा सकैछ। एक बेर ध्यान दियौक, भजन 19 एहि सृष्टिके महानतम भजन कहल जा सकैछ। एहि भजनक बहुत विद्वान सब दू भागमे बाँटैत छथि, सृष्टि आर प्रकाशन। यहोवाक व्यवस्थाक अधीन ई बातक हुनक वचनमे कहल जा सकैछ। आ हम एहि भजनक बड तीन रीतिसँ देख सकैत छी। तहन ध्यान दियौक, जँ अहाँके लग कागज कलम अछि तऽ लिख लिअ। अर्थात स्वर्गक सृष्टि, आज्ञा पालन प्रभु यीशु मसीहमे, आ तेसर छुटकारा और उद्धारक भजन। अर्थात भजन 19 मे एहि तीनों बातक आनि कऽ भजनकार रखने छथि। आ तकरा बाद परमेश्वर अनुग्रह, अर्थात परमेश्वरक अनुग्रह हमरा सभक लेल खूब नीक अछि। एहिसँ बेसी आर कोनो दोसर बातक आवश्यकता हमरा सभक जिंदगीमे नहि अछि। अर्थात ओहिठाम दाऊद समस्त बातमे प्रभुक महिमाके बता रहल छथि। एहिठाम सबसँ पहिने ओ बाजैत छथि कि परमेश्वर सृष्टिकर्ता छथि, अर्थात परमेश्वर एकटा सृष्टिकर्ताक रूपमे ओ देखैत छथिन। एकटा भिनसरक प्रार्थनाक भजन अछि। एहि भजनमे पहिल 6 पद सृष्टिकर्ताक विषयमे बखान करैत अछि, जाहिमे आनंद और परमेश्वरक महान बात आ सूरज आ चन्द्रमाक बनेबाक विषयमे, सिताराक सुन्दरताक विषयमे, ताराके अर्थात सरंगक सुन्दरताक विषयमे बखान कयल गेल छैक। ओ कहैत अछि कि एहन कोनो वस्तु एहि संसारमे नहि अछि जे परमेश्वरक भजनक साथ नहि रहतीक। प्रभुक काजक बखान एहिमे बड स्पष्टताके साथ कयल गेल छैक। प्रभुक काजक बखान सरंग परमेश्वरक महिमाक बखान कऽ रहल अछि। ध्यान दियौक, सरंग परमेश्वरक महिमाक बखान कऽ रहल अछि आ आकाश मंडल हुनक हस्तकलाक प्रकट कऽ रहल अछि। दिनसँ दिन कथा करैत अछि आ रातिसँ राति ज्ञान सिखाबैत अछि। एहि दुनू बातमे हमरा लोकनि देखैत छी कि कोनो बोली आ कोनो एहन कथा नहि अछि, मुदा परमेश्वरक काज स्वयं हुनक महानताक बखान कऽ रहल अछि। एहिठाम भजनकार जे छथि ओ महानताके साथ पराकाष्ठा पर चढ़ि कऽ संगीतके महान अभिव्यक्तिके बता रहल छथि। अहाँ देखैत छी तैँ बहुत केओ बाजैत छथि कि एहिसँ नीक भजन आज धरि केओ नहि लिख पाबि सकलाह। सरंगक एक छोरसँ लऽ कऽ दोसर छोर धरि परमेश्वरक महान वाचाक हमरा लोकनि एखनो देख सकैत छी। अब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होयबाक काल हमर भऽ गेल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।